माय भेजै छै पढ़ै लए इसकुल, हम मौज कऽ लै छी। माय भेजै छै पढ़ै लए इसकुल, हम मौज कऽ लै छी। आ एक दिनमे एगो डिब्बा छिकलेत हम पीबै छी। हो, एक दिनमे एगो डिब्बा छिकलेत खूब पीबै छी। तोली बहिनी, हमरा माय कहे, बौआ ले, पढ़ि लिख के कोनो बड़का ही आदमी बनि के देखा। बाप के अलुआ चालि छौ 40, पढ़ै लिखैमे एको लत्ती मोने नहि लागै। जखन ते किताब उनटाबै छी तखन ते छलाके माथा चकलाइ लगैया। आँय, के एते मीनिंग याद कऽ लै लए जेतै? के एते किताब पढ़ै लए जेतै? आँय, आ छिकलेत पियै छी, मिजाज टनटनायल रहै, मूड बनल रहै, चालके कतहु अपन आराम से टाइम पास कऽ लै छी। आँय, भेजै है मैं इसकुल, कोइ एखन बेटा हमर पढ़ि के एतै, हम इसकुल बापके अलुआ जेबै। हम तऽ चोदे चिकलेट पी लै छी कतहु नुका के, आ भरि दिन छमे पाँच कऽ लै छी, आ जब इसकुलके छुट्टीके समय होइए तब घर चलि जाइ छी। पुतोहुके कहै छी धान काटै लए चलै लए, आ से नहि जाइए। आड़िमे के सबके कटि गेलै हन, आ ओकरा कोनो चैक नहि छै। जाइ छी के जनके देखै लए, एना के नहि कटेबै तहन तऽ नहि तऽ लगले रहि जेतै। पुतोहुके कोनो ध्यान नहि रहल। अरे तोरी के, ई तऽ चुनाव के सिगरेट पियैए तऽ छोड़बै के। अरे बा सरवा, तोरा माय भेजै छौ पढ़ै लए आ सिगरेट पियै छी रे? अखन डिब्बा पियै छी आ गांजा पियै छी रे? इएह होइ छै पढ़ाइ रे? नहि दादा। सरवा, तोरा हम तोरा पढ़बै छौ किया? नाम करै लए कि सिगरेट पिया गेल? सरवा, मारै छौ, मारै सरवा, होइ छौ की रे? हे, तू चल आइ आ पाकी पाकी दाइ देबो रे। तू कतऽ भागबे? तू भाग, तू सामने कतऽ जेबे? आ छोड़बो नहि तोरा रे सरवा। हे हे सरवा, बाप रे बाप, डार टूटि गेल हन, सब बहसि गेल हन सरवा। से के तुरियामे रहि के आ सब बहसि गेलै हन। एको रत्ती संस्कार नहि रहलै हन, आ तेहन ओकर माय छै, एको रत्ती शासन नहि करि रहल छै। गांजा सिगरेट पियैत रहै छै, आ से हमरा झमारि के भागि गेल हन। भाग जा तू, जाइ छौ तोरा मायके हम नहि बेइज्जती करी तऽ फेर कथी लए जा रहल छियौ हम कहै लए। देखै छा, भोर से लऽ कऽ अखन तक में 3 बेर चाय गरमा देलियै आ से ने बुढ़वा पिलकै या। आ अयतै तऽ कहतै हमर कनिया चाये बना के दे, पुतहुआ तिहन है के। आँय, हम खाना बना के की करू? छौड़ा खाना मंगते से अलगे कहते मैं खाना देखै ला, हमरा खाना के लेट भऽ रहल है। आ 3 बेर चाय गरमा गरमा के धऽ देलियै, से बुढ़वा नहि पिलकै या। आब धऽ दै छियै, पिलकै तैयो नहि पिलकै तैयो के जेतै ओते बेर गरम करे ला? माथा खराब आ हमर। 4 बेर के चाय गरम कर तऽ खाना कहिया बनायब हम? आँय, हमर बेटा याद तऽ कहत मैं खाना दे, तऽ कहाँ से देबै हम? खाना पीना बनेबै तब ने देबै। आ से नहि बात कोइ हमर बुझैत रहत, कहते पुतहुए खराब है, पुतहुए कोनो काम कऽ के नहि दे, खाय पिए ला नहि दे। मे खाय ला बनि गेलौ? अरे बाबू, आबि गेला? हाँ। कतऽ पढ़ गेल छल अखनी? आ गेल छलियै टीचर। ओ हाँ, स्कूल आबि जेबह ने भात खा कऽ? हाँ। अच्छा, पढ़ि लेलऽ नीक जकाँ? आइ कथी कथी पढ़ल हँ? आ छलै 3 हाथ पढ़लियै आइ। 3.5 हाथ पढ़ि लेलियै? हाँ। गै मेरा, कहलियै गै कथी मेरा। के बनबै छी? अरे बौआ, पहिले आधा हाथ, तब एक हाथ, 1.5 हाथ, 2 हाथ से 3.5 हाथ चलि गेलियै। हाँ, छलै 3 हाथ। बाप। हमरा तऽ चबच्ची ठोकैत रहे छजी। हाँ। हाँ। कहि दियौ, कहि दियौ। कोई पढ़े में बड़ा तेज है तू ले। अते बुधियार पढ़े में। अरे वाह। कोबी आलू के तरकारी बनबै छी। हाँ, देखी ना आलू के उसैन का, ए, हमर आलू कोबी के दम बनेबा। हमर तऽ फेवरेट है कोबी के। हाँ ना, फेवरेट? हाँ। ताहि दुआरे हम कहलियै हमर बेटा अयतै तऽ खैतै अरे आ ते- फेर पढ़ऽ जैतै। भरि दिन तऽ पढ़िते रहै छै ने नुनू हमर को बाबू को बाबू को। हम बेटा के लोल मुँह सुखा जाय पढ़िते। बेटा, नून तेल रोटी खेबा? दे दे। ला दे। तबे खा नून तेल रोटी। हाँ, दे। हाँ, हमर बेटा बड़ बुधियार है के हमेशा खाइत रहे जे दै छै से। हाँ। ए, भूख लग जाए गे। भूख लग जाए। हाँ। हाँ। आ देखी ना, 3 बेर चाय गरमा देलियो, से तोहर दादा कहाँ रह गेलो, नहि रह गेलो से नहि जाय। उ खा लेतै, चाय पी लेतै ना। कहाँ रहि गेलहुँ से कहै छी। खूब खियो बेटाके, सिगरेट गांजा पियैए। हाँ। हाय, की करै छियै? के मैं गई? आज से हम पकड़लहुँ छोड़ा सबके साथे। बाबूजी, की बात छै? तो कोई का दिमाग उमाग छहन? अहाँके तऽ दिमाग ये। धिया पुता छै ई। ए बुलबा, धिया हमरा बुलबा जखन तखन मारैत रहै, हमरा देखे नहि तोरा तऽ चाहै। ओते नहि छै, हमरा झमारि के भागि गेल। कखन हो, कखन? कखन? हम कखन चलियै? पकड़ा छी? हम चलियै? तू नहि चलि चलि। और बुढ़वा के तऽ लाज नहि होइ है? हमर बेटा अखने पढ़ के आयल 3.5 हाथ हैं। अहाँ जादे बुझै छियै। हम आँखि से पकड़ने से हम झूठा भऽ गेलियै? हैं? बरे सही कोई बुढ़वा गे, झूठा कह गया। बुलबा के हे, हमर बेटा के बुढ़वा देखऽ ने चाहे सब दिन के एकरे नाटक कथी है खूब ये, बरसात जो खूब बुलबा बरसात के कहना छै हाँ। कि पढ़ाई लिखाई बंद क के हाँ। आ हमला चाहते लो है खेती में धान कहि काटे कहिया के कहिया सनवा दे तर हम से कहै छो रे हे? तोरा के तो गाजा पिया हमर बेटा से दूर रहत। हम चाहे छी कि हम नहीं छी पढ़ल लिखल, लेकिन अपन बेटा के पढ़ा लिखा के हम बड़ा हाथ केहन बन जा से तऽ बजे सब जानै जा जे गाजा पीते से अथी बन जेतै। 12 हाथ पर भी ना। तो हमें बिटवा रहे ना तू हमर जे बिचा कली हम अगर सिगरेट पीते गांजा पीते एगो डिब्बा देखलिए रे सिगरेट के गोल फैला डिब्बा कहाँ जेल कतौ में रखने हेतै छुपा के। बाबूजी खाली झूठे बाजै छथिन। हिनकर विचार की छै? हिनकर नहि विचार की छै कि हमरा घर में नहीं रहू, हमर बेटा नहीं रहे, कथी? नहीं पढ़े लिखे नहीं अहाँ छै। नहीं घर सम्हरैया, नहीं किछु सम्हरैया, नहीं बेटा के सम्हारैया। गदैया गदैया हाँ, नौरिन कथी बन का सम्हरता? नौरिन बन का घरों में खट दिए, बुढ़वा के चाय बना के लोलो पका दिए, आ उल्टे हमरा के घर नहीं सम्हरै है। आय रे बाबू, रे बाबू, हम बुझ गेलिए रे, तोहर बाप बाबूजी रे। नहीं हो क्या तो ई बुढ़वा अपना सबके हे फै हो। सही बात कह हे एतबे ने गए गाँव घर में मौगी आनंद खिच्चा बतियाइत रह तो तोले वाला खिदौत हमर बारे में? हाँ, कथी कहैत रहै? कहैत रहै। सरवा नहीं चले तू केना पकड़ हमरा रे? आ की कहैत खिस्सा रहै? बतिया बचिया पुतोह हमर खाय ले नहि दैया, धान काटे नहि जाइया, तेहन बात। खाला नहीं छै, नहीं खाला, नहीं खाला। हाय, भर भर छिपा के खाहू ला दो। आ ऊपर से कहा हमर शिकायत करता गांव भर में चुगली फंसिया है। हाय सरवा तोरा बाती बाती से एकदम सरवा रे पोता, तू खाली झूठ तू बात की पका छ, मार ना बुढ़वा के। ना, बाती बाती तक ई ना मारि दे हमरा कटि के। मार दे हां। सरवा नहीं तो सोना के सोना पर बेटा के मार दे हां। नहीं रह मैं गे, सीधे घर से निकलो। हम तो कहै छियै कि एतऽ नहि लो, नानी बोली आके निकाल एकदम घर से। सही बात। नहीं रहबे, नहीं तो हमर बेटा के मार के बोला तो निकलो। बुढ़वा बुढ़ोरा, कथी निकलो, या निकलो। मार के खा जाती और निकलो घर से। हमरा रहे के नहीं है। नानी ये बेटा पुतौ ये सब पुतौ अब निकलो। बाप का लो रे। तो सरवा गैर में हुलाई छै तब हम जा के मुंह लगेला हमरा जे देता। देखा लाख हमर बात सुन के रे बेटा, ले पकड़। निकल। नहीं रहे कहीं घर में राजा बुढ़वा टांग चीर के टांग टांग। एकदम चल हमर किताब ले हम पढ़ लेबै। तोहर किताब हमर बेटा साढ़े 12 हाथ पढ़ते। चल लो सब रे बुढ़ा बुढ़ो रे लोल पका देता भोरे भोरे कोई। जाओ ना बाप रे क्या बना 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 दे कर आ जाओ दाल में तरकारी खाई आ हां। जाओ नहीं, चल बेटा जाओ बाबू एहन पेट पुताऊ से पुताऊ ना जो तू जहाँ जाए के जुता जो हम अपने सब बात अब बेटा के कह रहल जो फोन कऽ के आ तब तोरा समझे तो आ तब पता चले तो तोरा की करिए धान पाकि गेलै, धानो तऽ काटैके होतै ना। ऐसे अकेले कई दिन से धान के खेती में लागल छियै, आ अकेले हमरा होइए नहि। कहली जो न बोन लगा देबै से नहि। ओही दिन मर्दबा के हम माना करैत रही ये धान नहि रोपू, आ तब बजर खसुआ धान रोपि देलकै, अपने चलि गेलै बाहर। बज्जर खसो टेम्पू वाला के बिचौर में जाके हमरा उतार देलक, कहले घर तक देब रोडे रोडे तऽ नहि। आब की करू, चोरी चोरी आबऽ पड़ल ह। ऐ गे में हाँ रे बेटा, ई तक धान मामे के है ने गे? हाँ रे, ई तऽ मामे के खेत ह, लेकिन ओ। अखन तक धान देखै छी लगले है। उएह न बाद बाकी सबके धान कटा गेल है। हमरा बुझाय है मामा गाँव में नहीं है ताहि दुआरे धान लगले है। हाँ रे, से तऽ सही बात कहै छी। मामा वएह बेर में धान रोपायल रहो अखाड़ बेर में। हाँ। तै बेर में कहे हम बाहर चलि जेबो बहिन के। बुझी। बुझा चल तनी गेल है। फोनो फोन नहि करै छी तऽ बुझबैत रहबै की कहै छै रे तऽ चल बौआ। चल। चल न जल्दी से। अले तनी में हैया गे में मामी गे। हाँ? हाँ। भौजी। फफी दाय। ए, भौजी, ए, भौजी, गोर लागै छी। आ खूब खुशी रह। ये मामी। हाँ। ये गोर लगै छी ये। अले टोली में एगो चुमा दिया ने ये मामी। हे, ये हे, ये हे, ये हे, ये। अहाँ बड़ा बदमाश कर। अच्छा दाय, आ फोन उनो ने कैलिए? हाँ, बात हमरा नहीं हराबऽ के मन भेल अहाँ सबके देखऽ के, भैया के देखऽ के, ताहि दुआरे चलि एलियै। ओहिमे फोन के कोन बात है, किया नहि आबि सकै छी, कोई दिक्कत? नहीं नहीं नहीं, कोई बात नहीं, हमर के तो भोली भाली नाना दे किया नहीं। आइए दाय। हाँ। एगो बात पूछू? की? आइए रास्ता दऽ के नहीं गेलिए घरे, खेते खेते किया चलि एलिए? टेम्पो वाला के बजर खसा चोरिये में उतारि देलक, तऽ कहलियै ओय। कथी जाउ घुमान घुमि कऽ बीचे बीचे हुलि जाइ ओहि चौराहा पर? हाँ। ओ, हाँ, तऽ हमहूँ सब अबै छियै खेत उत के आब। अकेले धान कटै छी ना? की करियै तऽ जन मिले है अभी एको गो, कई गो कनकनी घोड़ा के से कनका धान काटि देलक, 10 कट्ठा धान है, नहीं कोई अलैया। बुझियो। आइए मामी, हाँ। तऽ 4 गो जन लगा ले तू ना बढ़िया। हाँ तऽ। आ देखियौ, कहबै तऽ कहलियै जन नहि भेटै है, बैठू ना, अरे चलै जन छी। नहि भेटै तऽ गाली आबै ने काटै वाला धान। मशीन। ये दाइ मशीन वाला आबै छै तऽ बड़ा पैसा लै छै। कहलियै दाइ घरे तऽ चलबे करबै। हाँ। ए, अइलियै तऽ कनका हाली काटि देन 2-4 पाइ। धान। हाँ। भौजी घर जेती कम से कम बैग उग छै साथ में। अरे उ दू कठवा खानो नहीं नहीं खा के है। एलियै मामी, ये कहलियै खाना खाइए। खाना चढ़ले छलै बुढ़। तऽ सुनू ने, अहाँ लेल यहाँ काटो ताले हम सबके समेट लै छी, लेल बोझा बना लै छी। की कहले हे दू कठवा कटली से डंगल पिठरा बड़ा जोर दर्द करैया, काटि दे केना। पहिले हाल कटै छलियै अहाँ धान, हम बोझा बान्है छलियै। ठीक छै, बैठ रे बौआ। हाँ। अंदर काटे छी तऽ चलब। अच्छा लाल, आँय। खा के नहि एलियै? नहि, नहि खा के एलियै। तऽ खा के नहि आबैके चाही। आ कोन धरफड़ी छलैया? हम तऽ खेने छियै नून रोटी। हाँ। हाँ, मैं नहीं खेलके। वो बात ये है कि हम कहलिए कि नैहरे में जाके खायब भौजाई के साथे, भैया के साथे। तऽ अभी तऽ हम खानो नहि बनेलियै हन, सुति कऽ उठलियै चलि एलियै धान काटै लए। आँय। खाना नहि बनेलियै ये। अच्छा कोई बात नहीं, जेबै ने तऽ बना लेबै, ठीक छै। दही के जोरन खातिर कत्ता कत्ता नहि गोरल। चरापट्टी वाली छियै, चरापट्टी वाली कक्का अपने से खाना बनाबै छथिन आ पुतहु कतऽ गेलहुँ? की कहू कनिया हो, हमरा से ओहि पुतहुआ रगड़ कऽ देलकै आ हमर पोता से कहाँ गेलै नहि गेलै से नहि कहब। हिनकर पुतहु हिनका से झगड़ा कऽ के गेल? हँ कनिया, हम पोता के डसलियै हन, सिगरेट आ गांजा पियै छलै। हाँ हाँ। आ ताहि लए अगर हमरा गेलै कऽ के आ चलि गेलै दुनू, कहाँ कहाँ गेलै। अरे बाल बच्चा के बाबा नहीं समझेते, माँ नहीं समझेते, बाप नहीं समझेते, के समझेते? हमरे ठोठिया देलक हन हमरा पुतहु। ई सब कायदा अच्छा है? आँय? अरे अच्छा संस्कार न पोता के सिखेते या पुतहु के सिखेते, गलत थोड़ी ना सिखेते। से कहै छै कि अहाँ तऽ पढ़ाइए नहि दै छियै। देखथिन तऽ हमरे बात कहि नहीं देलक। ठीक है। आँय? तऽ नैहरा चलि गेलन हिनकर पुतहु। अब कहाँ गेलै से हम नहि कहब, कहाँ गेलै नहि गेलै, बेग तेग लेलकै दुनू हाँ। आ चलि गेलै हन। ई सब बात बेटा के फोन कऽ के नहि कहलखिन? हम फोन कऽ के तऽ कहलियै, अब की करतै नहि करतै से नहि कहि औतै, अखन तक नहि आयल। अछैत पुतहु रहते ई खाना बनैथिन, ई उचित बात छै? तऽ की करियै से कहू? आँय, हमरा जे रगड़े कऽ देलकै तऽ की हम करू से कहू। की करथिन अब, ओहे पुतहु के समझा बुझा के न लैथिन? आँय, बेटा के सब बात कह देथिन ग फोन कऽ के। हम जाइ छियनि, कते से हम कहली दही खाय पौर के। आँय? तोरी बहिनी बेटा हाथो पाकि गेल हन, जे काम नहि होइया कयल आ से करऽ पड़ैया। जहिना हमर बाबू फोन केलक तहिना हम गाड़ी पकड़ि लेली झटसन। ई सरवा हमर बेटा जे है बीजी गांजा सिगरेट भांग खाय पिए है कर, आ ताहि लए हमर बाबू बजले हन तऽ हमर कनिया हमर बेटाके लऽ के भागि गेलै हन नैहरा। जाइ छै हम अपना सासुरे आ ससुराइरेमे जाके ओकरा खूब बढ़िआँ से बेइज्जती करबै। आँय, लोक धिया पुताके समझेतै कि गांजा किया पिए छै, बीड़ी किया पिए छै, सिगरेट किया पिए छै, ओहि लए झगड़ा करतै गार्जियन से? आँय, गार्जियनके छोड़ि के गेलियै कि बाल बच्चाके देखिए, परिवारके देखिए, आ से झगड़ा लड़ाइ कऽ के चलि गेलै। जाइ छै सासुरेमे बेइज्जती बेइज्जती करबै। अरे तोरी के, ई तऽ हमरे बेटा चूना लाल लगै है, आ ई सरबा यहाँ पर बैठ के सिगरेट पी रहल है। तोला याद में हम पिए छी छिकलेट गे, गे तोला याद में पिए छी छिकलेट गे। आ मजा आबि जाइ जाइ। अपना गाँव में तऽ पीबे करै छलै छिकलेट, लेकिन नानियो गाँव में नहि छोड़लियै चाल हाँ गेलै तऽ- हाँ हाँ हाँ, किया ने सरबा सिगरेट पीबे, बाप तऽ बाहर में रे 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 सरबा रुक, भागै छ कहाँ रे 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 भागै छ कहाँ, भागै छ कहाँ, भागै छ कहाँ, भागै छ कहाँ? बाबू बाबू बाबू, आँय? बाबू। इहे सिगरेट पिए द्वारा हमर बाबू कहलकन, दादा तोरा कहलकन जे किया सिगरेट गांजा पिए छी, तऽ माय के कहि के एगो में दूगो लगा के तू झगड़ा करा के आ मारपीट कऽ के तू भागि गेली, ननिहल्ला चलि एली नहि रे? नहीं नहीं, ये झगड़ा गेल के हम नहीं। तऽ तू ही ने सबटा बात कहली। चल चल चल, घरे पर तोरा हम बढ़िया से अथी कर। नहीं बाबू, नहीं, हम नहीं। सरबा हम हम नहीं एता पीबै। परदेश में खटत खटत हमरा हालत खराब भऽ रहल है, आ ई सरबा के लेल रुपैया भेजै छी स्कूल के लेल, कोचिंग के लेल, जब पढ़ि लिख के नाम रोशन करतै, आ ई सरबा जे है चल, हम नहीं पीबै, हाँ। नहीं, नहीं, तू चल हम नहीं। आ घरे पर तोरा जाके ओते ननिहल्ले में आ बढ़िया से तोरा सीधा करू, तोरा मामी के आ जे होतो घर पर सबके बेइज्जती करबो। बाप रे बाप, बिगड़ि गेल हन एकदम। चल। सरसों सब भाग के हम नहीं हरियल कहली जायब नैहरा में हम सुख करब, दुनू माय बेटा आराम से रहब, लेकिन ओतऽ तऽ अबिते मात्र अबिते अबिते रस्ते में ओ धान काटऽ लगली। आँय, खाने धान काटू, खाने बोझा बनू, खाने बोझा उघू, आँय, खाने वएह घर के काम काज करू, बर्तन माजू, नरेन बनि गेल छियै तऽ आबि कऽ। ऐसा नीक तऽ कते नीक जे सासुरेमे रहै छली, जखन मन होइ छल तखन बनबै छली आ तखन खाइ छली। आ एतऽ तऽ टाइम टेबुल दाइये ई कऽ लिअ, दाइये ओ कऽ लिअ। तैं नौरिन बनि कऽ रहि गेल छी हम। खैर आब अयली तऽ करही पड़तै हमरा, करही पड़तै ने काम धंधा। हाँ हाँ किया नहीं करे पर तो काम धंधा हैं वहां त सासुर में तोरा देह हाथ दुखाइ छलो आ एता पर बढ़िया तू नर पर कर रहल छ बर्तन धो रहल छ। नहीं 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 अपन छिपत छी हम। हाँ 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 हैं अपन छिपत होइ छी। मारल का ये देख देख तोरा के मारल कत मारल का एकरे के मारली या मारिए ने त कथी करिए? अब तुम देखला मार देलियै। मारबे ने ई कनी रोके छ सिगरेट जा जा बीड़ी पिया भांग खाइ है दारू पिए है गांजा पी है तब की अपना आँख से देखलिए हम। आय आय त कहीं पिल के आय के तुम गांजा कहियो ने पी के जब हम बाबू देखल के अपना आँख से तब अहाँ के कहलक त बुढ़वा के मार पीट के अहाँ निकल गेलिए त हैं आइ हम जब आबै छी त रास्ता में देखै छी एकरा सिगरेट पी रहल है गाना गा रहल है। अपना आँख से? आ ने त की अरे आइए पिलिए कनबे एतबे चले ओतबे पिलिए हाँ। ओतबे पिलिए हाँ। ओतबे पिलिए हमरा सब झूठ बाजै छलै। हां एकर मतलब हमर ससुर जी सबटा बात सहिए कहै छलै। नहीं त कथी उ गार्जियन झूठ बोलतै हैं? गए तू त पढ़ली लिखली हइये ने। अरे छी अंगूठा छाप त की जाने गेलही? ई छह साढ़े तीन हाथ पढ़ लेलकै। 3.5 हाथ होई है। हाँ। कि 1 2 3 4 5 होई है, 2 कान होई है, 4 कान होई, अ आ ई होई, ए बी सी डी होई है। 1 हाथ आ 2 हाथ 3.5 हाथ। हमरा कल के 12 हाथ तक पढ़बो। मारबो सीधे मुंह कान फुला देबो क्यों सीधे। पाहुन? फुला देबो हम मुंह कान। आब त माता सब झगड़ा झुगड़ी आ चुप कर। झगड़ा झगड़ी कर यहाँ जेले तो कबर पूछलिए जे कथी लाइले नहीं की भेले नहीं भेले हैं? हम परदेश में कमाई छो त खटत खटत हमर हालत खराब है। धिया पुता के रुपया भेजै छी स्कूल आ ट्यूशन फीस ला जे पढ़ लिख के कुछ बनत आ ई सब आ सिगरेट पिए है आ गांजा पिए है। नहीं देखी हो भगवान, हो भगवान, गाय दया के सिगरेट के डिब्बा एना नहीं सुधरता। देखियो तो भौजी आय गे दाई के दाई है अहाँ के पढ़े लिखे ले भेजो कि सिगरेट गांजा पिए ले हमरा भेजो सब या? पूछलो मैं पढ़ के आबै छियो। पढ़ के आबै छै पढ़ के। हाँ इहे पढ़ाई कर है ना, इहे कॉपी लके जाए गाछी में बैठ के सिगरेट पिए अब बीड़ी हम पिए। कान पकड़े छी, हम कुछ नहीं बोलब। कान छोरा पकड़े। के साथे कुछ करू, हमरा कुछ नहीं बोलब। चल चल बेटी चल घर। जा रह रह हाय, चार चुप कर। दिन। अपन घर दुआर होता भम पर बुढ़वा अकेले चूल्ही चौका करे बर्तन एकरे बासन चक्कर करे। में, एकरे चक्कर में भाई कहियली हम सासु से नहीं आइए होय। दाई, हम पूछलिए दाई से जे दाई हमरा फोन उन नहि कले अहाँ चलि एलियै तऽ की कहे नहीं रहे तऽ नहीं आ एको बेर अहाँ कहलियै जे हम झगड़ा झुगड़ी कऽ के एलियै। सब कटिबा के चक्कर में फेर पीभी, फेर पीभी। नहीं अब कान बगल कान पकड़ चल के जल्दी चलियो। बोलिया बिस्तर ले चल यहाँ से निकल, ठीक है। निकल यहाँ से। देखलिए बाल बच्चा कते बेवकूफ बनाबे है कै दुआरे कि हमर कनिया अंगूठा छाप है मूर्ख चौपाट है तै दुआरे हैं। गार्जियन पढ़ल लिखल रहे तऽ बालो बच्चा के पढ़बे लिखबे है। आ से देखियो आइ काल्हि के बच्चो सब कते तेज भऽ गेलै हन कि गार्जियन के आँखि में धूल झोंकि के कहत कि जाइ छी पढ़े लए आ ओनी सिगरेट पियत भांग खायत गांजा पियत ई सब करत। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बेटा केलक ओ गलती अहाँ सब नहि करब और अपन अपन बाल बच्चा पर निगरानी हमेशा रखैत रहब कि हमर बाल बच्चा सही में स्कूल जाइ है कि नहि, सही में कोचिंग जाइ है कि नहि। अगर नहि निगरानी करबै अपन बाल बच्चा पर तऽ एहना गलती करत जहिना कि हमर बेटा केलक हन। चल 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 चलै छी।